अखन कोनो एहन तरह के अखन तक कोनो योजना नहि बनलै। नहि बनलै। नहि बनलै। तऽ मतलब एबरियो बाढ़ हेतै तऽ डूबऽ के विचार मे छियै? जी हाँ, अभी तऽ डूबि जेतै, लेकिन कोइ देखनिहार नहि छै। कोइ देखनिहार? कोइ देखनिहार नहि छै। जब से सुलेशगढ़ बनले ने तब से बाढ़ के पानी ज्यादा रोड पर आबे लगले। तैसे यातायात के आबे जाने में बड़ दिक्कत है छै, ताहिके कारण फसलो में ज्यादा पानी लगे के कारण फसल गिल जाइ छै। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ तक बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अभी अन्धराठाढ़ी प्रखंड के हमसब सुगरवे नदी के ई जे पानी देख रहल छी, सुगरवे नदी के पानी छै और ई अपना एक उफान पर छै। नदी के जे एते पानी होइ छै, ओहि नदी से ज्यादा ओवरफ्लो भऽ चुकल है, जेकि आसपास के गाँव में ई जे छै पानी बढ़ि रहल है। और अहाँके देखाबऽ के चाहब जे ई जे देख सकै छी सड़क पर ई जे पानी फैलल जा रहल है और कहीं ना कहीं जे पानी के प्रेशर से आ अगल बगल के खेत या फसल के सेहो बर्बाद करऽ लेल छै। और ज्यादा देख सकै छी जे अगर पानी में बढ़ोतरी भेलै तऽ ई जे छै पूरा गाँव में पानी भरि जेतै और कहीं ना कहीं गाँव के संग संग जे छै पूरा लोक प्रभावित हेतै एतऽ के। और देख सकै छी दूर तक जहाँ जहाँ नजर जाइए अहाँके, ई दूर तक जे छै सुगरवे नदी के पानी फैलल छै। विशेषतः एतऽ के गाँव के लोक सबसँ बात करब और जानकारी लेब जे की दर्द और पीड़ा से रहै छनि और कहीं ना कहीं बाढ़ के पानी जे अगर फैल जेतै तऽ की तरह समस्या से गुजरतै। तऽ एहिके लेल ओ प्रशासन से की आग्रह और स्थानीय नेता, विधायक, सांसद एहिके लेल की कमर कसने छथि जे बिहार ज्यादातर बाढ़ से प्रभावित क्षेत्र रहलैया। आ देख सकै छी एम्हरो बाढ़ के पानी फैलल छै, आ एम्हरो बाढ़ के पानी फैलल छै और कहीं ना कहीं रोड बाकी छै और आसपास के गांव बाकी छै। बिल्कुल हम एतऽ के गांव के लोक सबसँ बात करब। दूटा युवा एतऽ नजर आबि रहल है, हिनको सबसँ बात करै छी और हिनका सबसँ जानकारी लेब जे अगर बाढ़ के पानी अगर ज्यादा भयावता रूप से अगर फैले तऽ गांव में की दिक्कत हेतै और लोक सबके लेल की दिक्कत हेतै। की नाम है अहाँके? रोशन कुमार सहनी। अच्छा रोशन जी, की अपने पढ़ै छियै? जी। आ की लगैया बाढ़ के पानी एहिसँ पहिले भेल छलै एतऽ? एतऽ तऽ बहुत बेर बाढ़ि के पानि एलै गऽ। एहिसँ पहिले एलै? जी, बहुत बेर एलै गऽ, लेकिन बाढ़ि के जेना एखन देखै छियै ने पानी तऽ आओर कनि बढ़तै तऽ पूरा रोड से पूरा एहि बगल से एहि बगल भऽ जेतै, पूरा पानी आना जाना बन्द भऽ जाइ छै। कनि दिक्कत परेशानी सेहो होइ छै एतुका जनता मतलब आदमी सबके। अच्छा, प्रशासन दिस से की कोनो रोकथाम एहि सबके लेल कोनो कयल गेलै? नहि, कुछो नहि। किछो नहि। और की लगैया जे खेती बाड़ी के लेल नुकसान छै ई? अगर ज्यादा खेत में पानि आबि जेतै तऽ नुकसान छै ने? जी बिल्कुल नुकसान छै। अहूँ सब जे आबैत हैब तऽ किसाने फैमिली से बैकग्राउंड रखने हैब और कहीं ना कहीं युवा छी, पढ़ल लिखल लेल अपना गाम से शहर के लेल जाइ छी तऽ कहीं ना कहीं जे जे सड़क पर पानी लगै छै, बाढ़ प्रभावित इलाका मिथिलांचल के जे हमसब जे जगह से हमसब अबै छी तऽ बाढ़ के लऽ कऽ ई लोकेशन जे छै हिट लिस्ट में रहै छै, प्रशासनिक नजर में रहै छै। की लगैया एहिके लेल की कहबै? बाढ़ के लऽ कऽ हम की कहबै, प्रशासन से इएह अनुरोध छै कि मतलब एना जे बाढ़ पर मतलब रोड पर जे पानी आबि जाइ छै तऽ एकर मतलब किछु प्रबन्ध करल जाय प्रशासन से, इएह कहि सकै छियै। ई जे क्षतिपूर्ति होइ छै तकर मतलब कनि देखै प्रशासन सही से, लेकिन एको बेर तऽ प्रशासन घुरि कऽ अबै नहि छै। नहि अबै। एकटा आओर युवा हमरा सबके बीच छनि और हिनको से बात करब। ओहिके बगल मे एकटा उम्र दराज छनि, हिनको से पहिले हिनके से बात कयल जाउ। हम कनि दूर दूर के छी तऽ हमरा सबके कनि जल्दी में बता देल जाउ, की नाम भेल अपने के? हमर नाम छी कमलेश चौपाल। अच्छा, की लगैया एहिसे बाढ़ के पानी जे छै सुगरवे नदी के बढ़ि रहल छै और अहाँ सब की विपद के सामना पिछलो साल के लिए या और अहू साल अहाँ सब के ई सामना करऽ पड़त? की लगैया प्रशासन एहि के लेल की कते कमर कसने जाय? प्रशासन एहि के लेल कुछ नहि कऽ रहल छै। नहि, कुछ नहि कऽ रहल छै। अच्छा, तऽ अहाँ सबके लेल जे होइ छै गाम के मुखिया या गाम के सरपंच के दिसन से या ग्राम के सहयोग से, ग्रामीण के सहयोग से की की एहि पर योजना बनलै है? अखन कोनो एहन तरह के? अखन तक कोनो योजना नहि बनलै। नहि बनलै। नहि बनलै। तऽ मतलब एबरियो बाढ़ हेतै तऽ डूबऽ के विचार मे छियै? जी हाँ, अभी तऽ डूबि जेतै, लेकिन कोइ देखनिहार नहि छै। कोइ देखनिहार? कोइ देखनिहार नहि छै। अच्छा, विधायक सांसद सब सुतल छथि? हाँ, सब सुतल अछि, सब सुतल अछि, सब परेशान छै सब, एहिसँ सब परेशान अछि। हमरा सबके बीच एकटा आओर युवा छनि। की नाम छनि अहाँके यौ? राजेश कुमार सहनी। की लगैया एहि अखन बाढ़ग्रस्त जे जगह छै और की लगैया, की कहबै एहिके लेल जे ऐसे खेती बाड़ी के लेल ई जगह प्रभावित हेतै अगर बाढ़ के पानी, सुगरवे नदी के पानी अगर ज्यादा बढ़ोतरी हेतै तऽ? जब से सुलेशगढ़ बनले ने तब से बाढ़ के पानी ज्यादा रोड पर आबऽ लगलै। ताहिसँ यातायातके आबे जानेमे बड्ड दिक्कत होइ छै। ताहिके कारण फसलोमे ज्यादा पानी लगैके कारण फसल गलि जाइ छै, जाहिसँ किसानोके उपजाउमे कमी होइ छै, ओहिसँ किसानके लॉस चलि जाइ छै। तो बहुत बहुत धन्यवाद। लेकिन हम एकटा बात तऽ कहब जे हमसब जे जगहसँ छी और देख सकै छी बाढ़के पानि जे छै अपन सीमाके चरम सीमा पर छै और स्थानीय प्रशासन दिसनसँ, स्थानीय जे छै नेता विधायक दिसनसँ किछु काम नहि भऽ रहल छै। लेकिन हम हुनका सबके एतबे कहबै, बाढ़ग्रस्त इलाका छै मिथिलाञ्चलके, हमसब एहि लोकन लोकेशनके ज़्यादा से ज़्यादा हिट लिस्टमे राखल जाय और कहीं ना कहीं बाढ़ से बचावके प्रक्रियाके योजना बनावल जाय। विद्या विधा विधानसभा चुनाव आबऽ वाला है, विधायक सांसद यहाँ वोटके लेल आग्रह करत जे लोक सबसे भेंट करत, लेकिन हुनका सबके सबसे पहिले जगह के मरम्मत और कहीं ना कहीं जगह के सुचारू ढंग से चालू करवाई या आसपास के लोग के खेती बाड़ी में दिक्कत नहीं होय। अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। वीडियो के बेसी से बेसी शेयर करू। बहुत बहुत धन्यवाद।